नमस्कार, हम छी राहुल राय, अपने लोकनि देख रहल छी मिथिला दर्शन न्यूज। आजुक साक्षात्कार में हमरा संगे उपस्थित छथि द लिविंग लेजेंड्स ऑफ मिथिला के राइटर विवेकानंद झा जी और हुनका से हमसब बात करै छी। हुनकर जे पुस्तक छनि ओहि पर विस्तृत चर्चा करै छी। तऽ आउ हम बात करै छी विवेकानंद झा जी से। सर, अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद अपनेके, पूरा मिथिला दर्शनके पूरा हम धन्यवाद करै छी आ जतेक श्रोतागण पूरा विश्वमे मैथिल छथि या नॉन मैथिल छथि, हुनका सबके हम जे छै से धन्यवाद करैत, हुनका सबके शुभकामना दैत अपनेके बहुत बहुत स्वागत। सर, ई लेखनीके जे शुरुआत भेलै ओ कोना भेलै आ केना इंटरेस्ट जगलै, ओहि सन्दर्भमे जानकारी दिअ। राहुल जी, जेना अपनेके पता अछि, हमर तऽ ओना ट्रेनिंग तऽ हम अकाउंटेंसीके लेने छी, C A M B A finance बैकग्राउंडसँ छी, मगर एक्चुअली हमर जे छै से शुरुआत दौर कलकत्ता, कलकत्ते हमर जन्म भेल। इन the sense कि हमर पिताजी बहुत पहिलैए कोसीके समयमे जे छै से मिथिलासँ चलिके कलकत्ते चलि आयल छलखिन। तऽ हम जे छै से कलकत्तेके बैकग्राउंड, ओतहिए जे छै से ओतहिके ओतुका एनवायरमेंटमे रहलियै, पढ़लियै, बढ़लियै। C A M B A finance background रहलै। हम बहुत दिन मैनेजमेंट कॉलेजोमे पढ़ेलियै, मगर शुरुएसँ हमरा एगो लेखनीके प्रति बड्ड एकटा इंटरेस्ट छलए। हम पॉलिटिकल कॉलम सब, स्टेट्समैन उसमैनमे कलकत्तामे न्यूज अबै छलै, न्यूज़ पेपर, हम बहुत लेखनी मने आर्टिकल सब बड्ड पढ़ै छलियै। तऽ ओहिसँ हमरा लेखनके प्रति शुरुएसँ हमरा बड़ा प्रेरणा छलए हँ। तऽ हम जे छै से मने एक तरहसँ जे लेखनके प्रति बहुत एकटा रुझान छलए, तऽ ओहिमे बादमे जे छै से लेखन हम केनाइ शुरू कऽ देलियै। तऽ ई मतलब ओ समय कहिया छलै जहिया अहाँ ई सोचलियै कि नहि, आब हमरा बुक लिखनाइ छै, हमरा राइट मतलब राइटिंगेमे अपना कैरियर बनेनाइ छै? ओ कोनो क्षण, पहिल बेर जे अहाँ बुक लिखनाइ शुरू केलियै, जेनाकि हमरा जानकारी अछि जे यस I am Bihari, तऽ ओहि तरहसँ पहिल बुक कोन अहाँ छलियै? जी, हमर पहिल बुक छलै हँ यस I can achieve. ई मोटिवेशनल बुक छलै, मैनेजमेंट बुक छै, जेकि बहुतो इंस्टीट्यूट मैनेजमेंट, I M O मे ई किताब पढ़ायल जाइ छै। आ किया चूँकि हम मैनेजमेंट बैकग्राउंडसँ छी, इन the sense कि मानि लिअ कि मैनेजमेंट कॉलेजसँ हम पढ़ेने छी, अपनेके कहलहुँ। आ सर्वप्रथम ब्रिटिश चार्टर अकाउंटेंसी जे छै दिल्लीमे से ए सी सी ए कहल जाइ छै, तकरो हम पढ़ेने, कोर्स पढ़ेने छियै। तऽ लेखनके प्रति हमर पहिला पुस्तक छलै यस I can achieve, जे हम लिखलियै 2011मे। आर ओ जे छै तकर बाद जे छै से सेकंड पुस्तक जे छै से ओना जे मानि लिअ तऽ तकर बाद सेकंड पुस्तक हम लिखलियै दिल्ली बेकन्स रागा फॉर नमो, जे पुस्तक 2014मे, जे एकर हिन्दीमे एकर मतलब कहल जाइ छै दिल्ली दिल्ली बेकन्स, दिल्ली का इशारा राग नमो का, जे पुस्तक माननीय हिंदुस्तान के प्रधानमंत्री महोदय श्री नरेंद्र मोदी जी अपने हाथसँ वाइब्रेंट गुजरात एजुकेशन समिटमे ओकर जे छै से लॉन्च केने छलखिन हँ, ओकर विमोचन केने छलखिन हँ। तकर बाद जे छै से हम लिखलियै अपनेके यस I am Bihari, जे अपने कहलियै। ओ पुस्तक जे छै से बिहारी गौरवके विश्व मंच पर अनैके एकटा बड़का प्रयास छलै, जे पुस्तकके मानि लिअ बिहारके माननीय चीफ सेक्रेटरी महोदय श्री अंजनी कुमार सिंह जीके जहन हम ओ पुस्तक देलियनि तऽ हुनका ओ पुस्तक बहुत पसन्द भेलनि। आर 7 दिनमे ओ बिहार दिवस पर माननीय मुख्यमंत्री जीके पूरा ओ कहानी कहलखिन, जहन कि ओ दुनू गोटा समस्तीपुर जाइ छलखिन हँ पूसा यूनिवर्सिटीमे कोनो फंक्शनमे, तऽ अंजनी बाबू पूरा स्टोरी कहलखिन। आ तत् हुनकर आशीर्वादसँ बिहार दिवस 2016मे यस I am बिहारीके विमोचन भेलै। तऽ यस I am बिहारीमे पहिल पुस्तक छै जेकि बिहारके गौरवके विश्व मंच पर आनैके हमर जोरदार प्रयास छलै। अपनेके याद हैत राहुल जी, जे 2007मे जहन बिहार आर यूपी के विद्यार्थी सब बॉम्बे गेल छलखिन हँ रेलवेके एग्जाम दै लए मुम्बई, तऽ ओतऽ जे छै से हुनका लोकल गुंडा सब बहुत मारिके भगा देने छलनि हँ। तऽ पुस्तकमे जे लेख, जे मेन प्रोटागनिस्ट, मेन कैरेक्टर जे छथिन प्रभास चंद्र, ओ क्वेश्चन करै छथिन जे हम बिहारी छी तऽ हम की भारतीय नहि छी? क्या बिहारी होइके हमर ई सजा यऽ जे हमरा एहि तरहसँ हमरा ट्रीटमेंट भेल? हुनका ट्रेनसँ फेंक देल जाइ छनि, अपाहिज भऽ जाइ छथिन। कोन सपना लए कऽ दरभंगासँ ओ चललखिन आ कोन की सपना हुनकर बिखरि गेलनि, ई पूरा पुस्तक एक्चुअल घटना पर मे, रियल फैक्ट्स पर मे एकटा फिक्शनके ओ रचना छै। द लिविंग लेजेंड्स ऑफ मिथिला, एकर परिकल्पना मतलब केना एलै? मतलब एहि तरहके बुक लिखब, ओ केना शुरू केलियै? एक्चुअली एहि तरहसँ ई भेलै जे मानि लिअ, चूँकि हम जहन कलकत्ता, अपनेके कहलहुँ जे कलकत्तामे जहन हम हमर शुरुआत बचपन छलए, तऽ हम देखलियै कि जे बिहारी होइके नाते, मैथिल होइके नाते एकटा जे छै से हमरा सबके बड़ा मतलब इन्फेरिटी, मने मानि लिअ एकटा बिहार कलकत्तामे जे छै से मैथिलके, बिहारी सबके मेरो कए कऽ कहल जाइ छलै सम्बोधन। एहिसँ की होइ छै, एकटा एकटा हीन भावना, एकटा हीनतासँ सम्बोधन केनाइ, तऽ ओ हमरा बड़ा दिलमे ओहि चीजके छू जाइ छलए। ताहि दुआरे जे छै से मानि लिअ शुरुएसँ ओहि तरहके देखलियै, ताहि दुआरे हम यस I am बिहारीके रचना केलहुँ जे नहि बिहारी छी तऽ बिहार तऽ विश्वके मानि लिअ जखन मगध अम्पायर छलै, जखन सम्राट अशोक चंद्रगुप्त मौर्य सनक बुझियौ एहि धरातल पर चाणक्य सनक महान राजनीतिक शास्त्रके ज्ञानी, ओ धरातलके लोक केना कमजोर भऽ सकै छै ककरोसँ। तऽ ई ध्यानमे रखैत हम यस I am Bihari लिखलहुँ। जहन मिथिलाके हम एगो मैथिल छी तऽ हमरा एहि तरहके गौरवसँ हम ओतप्रोत छलहुँ जे विश्वके मानव सभ्यताके ईश्वरके पाठ पढ़ेनेवला एहि धरतीके महान पुत्र याज्ञवल्क्य ऋषि पहिल व्यक्ति छलखिन जे एहि धरातलके कहलखिन, सभ्यताके पहचान करेलखिन आ ब्रह्मा आओर हुनकर सृष्टिके बारेमे कहलखिन, जानकारी देलखिन। तत्पश्चात अपने जनिते छियै केहन महान पुरुष महापुरुष सब मिथिलाके धरतीमे भेलथि। मंडन मिश्र जी भेलथि जिनका आदि शंकराचार्य जी शास्त्रार्थ करै लए एलखिन, कि जेकि किंवदंती एहि तरहके कहानी छै। मानि लिअ मीमांसा फिलॉसफी जेकि मिथिलाके गढ़ छै ओकर मेन फिलॉसफर छलखिन मंडन मिश्र जी। आ तकर बाद देखियौ मिडिएवल टाइम्समे देखियौ जे शंकर मिश्र एकटा अयाच मिश्र जीके एहन महान पुत्र जेकि दरभंगाके महाराजके अपन परिचय देलखिन 5 सालके कम अवस्थामे, जहन ओ कहलखिन जे बालोहं जगदानंदं नमे बाला सरस्वती अपूर्णे पंचमे वर्षे वर्णयाम जगत्रयम। 5 साल हमर पूरा नहि भेल हँ मगर विश्व ब्रह्माण्डके हम जे छै से हम मने बखान कऽ सकै छी। ओहि धरातलके पुत्र होइके नाते हम ई कहलियै जे हमर मानि लिअ मैथिल, हम देखलियै जे मैथिल सब कलकत्तोमे दिल्लीमे मुम्बइमे ओसब अपन अपन जे छै से आइडेंटिटीके छुपाबै छलखिन हँ। जेना हम अपनेके एकटा घटना कहै छी, हम ई बात अपन यस I am Bihari जेकि अपनेके कहलहुँ जे नीतीश जी लॉन्च केलखिन पूरा बिहार दिवस 2016में पूरा मंत्रिमंडलके साथ, ओकर हिन्दियो वर्जन छै हाँ मैं बिहारी हूँ, तकर लॉन्च विमोचन भेलै बिहारके विधान परिषदके सभापति महोदय श्री अवधेश नारायण सिंह जी विमोचन केलखिन। तऽ ओहिमे हम स्पीचमे हम कहने छलियै ओहि दौरान जे दिल्लीएके इएह घटना छै, लाजपत नगरमे हम जाइ छलहुँ बससँ, 2000 ईस्वीके बात छै, तऽ हमरा जे छै से हम सही ढङ्गसँ ई चीज नहि फैसला कऽ सकै छलियै जे एहि स्टॉपेजमे उतरनाइ यऽ कि आगाँमे उतरनाइ यऽ। एगोटा हमरा कहै छथि कि ई लगता है बिहारी है, ई बात हमरा बड्ड छुइ देलक। तऽ हम कहलियै what do you think about Biharis, don't you think that they represent the intelligentsia class of this nation. लेकिन जखने ओ देखलखिन अरे ई तऽ इंग्लिश बाजि सकै छै, नहीं नहीं मेरा वो मतलब नहीं था, बिहारी तो I S बन रहे हैं, बहुत कुछ कर रहे हैं। तऽ कहैके मतलब छै ई सब बिहारी आर मैथिलके जखने कोनो नीचा निगाहसँ देखै जाइ छलै हमरा बड़ छुइ दै छलै। तखन हमर ई प्लान भेल जहन यस I am बिहारीके बाद जे किया ने मिथिलाके एकटा गौरव प्रदान एकटा एहन चीज मिथिला मैथिल सबके भाइ बन्धुके दिए जाहिसँ अखनुका जेनरेशन नहि आबैवला सैकड़ो मने जेनरेशनके एहि चीजसँ फायदा होइ। जे हमसब मानि लिअ इतिहासे हमर सबक मजबूत नहि यऽ, वर्तमानो जे यऽ हमर सबक बहुत मजबूत यऽ। आओर ओहि बेसिस कऽ कऽ ई हम पुस्तकके लिखलहुँ हँ रचना द लिविंग लेजेंड्स ऑफ मिथिला इंग्लिशमे, आर हिन्दीमे छै मिथिलाके आधुनिक दिग्गज। एहि दुनू पुस्तकके जे छै से विमोचन 11 नवम्बरके एतऽ भव्य विमोचन भेलै, जेकि माननीय टी.एन. चतुर्वेदी जी जेकि कंट्रोलर ऑडिटर जनरल देशके छलखिन, गवर्नर छलखिन, हुनकर अध्यक्षतामे माननीय सरयू राय जी मिनिस्टर झारखण्डके, तकर बाद अपनेके मधु किश्वर जी लेखिका प्रोफेसर, अपनेके डॉक्टर राजेंद्र सिंह जी अपनेके मैगासासी अवार्डी, तऽ ई सब चारू गोटा मिलकऽ जे छै से भव्य विमोचन केलखिन, जाहिमे कि जतेक हीरो जतेक देख रहल छियै 25 गोटाके लए कऽ ई पुस्तक हम लिखलियै। आओर चतुर्वेदी जी अपन भाषणमे कहलखिन जे ई पुस्तक आइ अपनेके शायद हम कहैत बड्ड गौरव भऽ रहल यऽ जे एगो मैथिल भऽ कऽ ई लिविंग लेजेंड्स पर विश्वमे पहिल पुस्तक छै, नेटो पर सर्च करबै तऽ पहिल पुस्तक छै, आर सेहो अपन मिथिला पर लिखल गेल छै। तऽ की ई जे छै अहाँके एहिमे 25 25 25 गोटे जते विभूति छै, अहाँके लगैया कि 25 गो हमसब समटा ओहिसँ ज्यादा भऽ सकै छै, एगो पार्ट आओर आबि सकै छै? बहुत बढ़िया बात। देखियौ मिथिला धरातल पवित्र भूमि एकटा एहन भूमि छै जतऽ टैलेंटके कोनो अभाव नहि छै, अनगणित टैलेंट छै मिथिलामे। मगर हँ एकटा पुस्तकमे मानि लिअ यदि हम हुनका सबके लेबै तऽ ओ सम्भव नहि छै। तैँ 25टा सैम्पलके रूपमे top most achievers from diverse backgrounds हम एहि पुस्तकमे सम्मिलित केलियै हँ। अपने यदि हमरा पर हम अपने कनि एकटा परिचयो हिनका सबके दऽ देब तऽ एहिसँ ई अहाँके हैत कि जे मने मानि लिअ ई सब जे के कोन के थिका, तऽ जेना किछु हम जानकारी हमरा अइ, हम जे पढ़लहुँ ओहिमे जी एहिमे देखलहुँ जे मुंगेरसँ सेहो अहाँ एहिमे से उठेने छी, जबकि लोकके ई होइत रहै छै जे मगधके एरिया छै या फिर सीमांचलके क्षेत्र बनै छै, लेकिन अहाँ कोशिश केलियै कि पूरा मिथिलाञ्चलके समाहित करऽके एहिमे प्रयास छै। तऽ मुंगेरसँ जे छथिन हुनका बारेमे की चर्चा कयल जाय, ओ के छथिन आओर हुनकर की उपलब्धि? बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ अपनेके प्रश्न अछि। अपनेके राहुल जी, हम ई कहऽ चाहै छी जे ई पुस्तकके विमोचन जँ दिल्लीमे भऽ गेलै तकर बाद दू बेर आओर ई पुस्तकके विमोचन भेलै हँ। एकटा मधुबनीके स्थापना दिवस पर माननीय मधुबनीके कलेक्टर महोदय कपिल अशोक जी केलखिन 1 दिसंबरके मधुबनीमे वाटसन स्कूलमे। तकर बाद दरभंगाके स्थापना दिवस 144वां स्थापना दिवस पर दरभंगाके कलेक्टर महोदय डॉक्टर श्री चंद्रशेखर प्रसाद सिंह जी ओ विमोचन केलखिन एकर दरभंगामे। तऽ ई जे अपने क्वेश्चन ओतऽ मधुबनीमे हमरा एकटा गोटा क्वेश्चन केलक, अपने जकाँ इएह बड़का क्वेश्चन केलखिन जे मिथिला आखिर भूमि कतऽ छै, ओकर की टेरिटोरियल बाउंड्री की छै। तऽ अपने जे बड़ा सुन्दर बात कहलियै, मुंगेर जे छै, मुंगेरके जे व्यक्ति मने जे विभूतिके जे लेजेंड कए कऽ हम घोषित केलियनि, हुनकर नाम छियनि श्री रमाकान्त झा। हुनकर परिचय ई छनि, अपनेके बड़ा आश्चर्य हैत हुनका बारेमे जानिकऽ, जे ओ नवी मुम्बई बसाबैवला छथिन। ओतबे नहि, ओ मान लिअ जे सी लिंक जे छै, वर्ली सी लिंक, से हुनके कयल छियनि, जाहिमे कि माननीय भारतके स्टेट्समैन प्राइम मिनिस्टर महोदय श्री अटल बिहारी वाजपेयी जाकऽ लॉन्च केलखिन आओर बाला साहेब ठाकरे जी श्री रमाकान्त बाबूके माला पहिरेने छलखिन हँ ओहि लिंक बनबैके बाद। ओतबे नहि, पुणे एक्सप्रेस हाईवे बनाबैवला रमाकान्त बाबू। तकर बाद माननीय भारतके हिन्दुस्तानके ताज आ तख्तके मालिक श्री नरेंद्र मोदी जी के ड्रीम प्रोजेक्ट छलनि हँ गिफ्ट सिटी अहमदाबादमे, तऽ मोदी जी हुनका बम्बेसँ लए गेलखिन जो गिफ्ट सिटीके बनाबै दुआरे, तकर कर्ता धर्ता श्री रमाकान्त बाबू, श्री रमाकान्त झा। तऽ मुंगेरके रहैत मिथिलाके मतलब फ्लैग बेयरर, मिथिलाके झण्डाके मान लिअ बुलन्द करैवला व्यक्ति बॉम्बे, अहमदाबाद, पूरा देशमे नया चीज उपलब्धि देशके दैवला ई छनि परिचय रमाकान्त बाबूके, जेकि मुंगेरके से जन्म छनि। मगर मुंगेरो देखियौ, मिथिलाके भूमि अहाँ किछे एरियाके सीमित नहि कऽ दियौ। ई मिथिलाके भूमिमे अपनेके हम बड़ा सुनिकऽ आश्चर्य, अपने देखलियै पुस्तक, एहिमे भारत आ नेपाल दुनूमे मिथिला मैथिल जे छथि ओ भारतो आ नेपाल दुनू देशमे छथि। हम जे छै से नेपालके उपराष्ट्रपति राष्ट्रपति दुनूके भेंट केलियनि। उपराष्ट्रपति श्री परमानंद झा जीके तऽ हम हुनका हम लऽ लेलियनि एहि पुस्तकमे, मगर ओहि समयके नेपालके पहिल राष्ट्रपति श्री रामवरण यादव जी, ओ हुनको हम भेंट केने छलियनि, मगर ओहि समयमे नेपालके संविधान आबैवला छलै, ताहि दुआरे छै से हमरा समय नहि दऽ सकलखिन। एहि पुस्तकमे अपने लास्टमे देखबै जे अद्भुत बने लेखक जतऽ जतऽ गेलखिन, भारत आओर नेपाल जतऽ जतऽ लेखक गेलथि हँ, सब लोकके फोटोग्राफी छै, जतऽ हुनकर ऑफिस आ हुनकर डेरा पर जाके पुस्तकके मतलब लिखल गेलै हँ। पुस्तकके जे लेखनी जे शुरू प्रारम्भ भेलै तऽ शोधमे अहाँके समय लगल हेतै, कतेक केना रिसोर्स लगलै आओर मतलब ओ कोन कोन जगह गेलियै जतऽ कि अहाँके अटैचमेंट भेलै, मतलब जुड़ाव भेलै, हुनकासँ परिचय भेल, हुनका बारेमे जानलियै, तखन जाके ई जे लागल कि नहि हम जे पुस्तक लिखबै तऽ ई वाकईमे ई जे छै लोकक बीचमे एकटा बहुत प्रशंसनीय बनतै, तऽ ओहिमे कतेक संसाधन लगलै, कतेक समय लगलै, तकरा बारेमे जानकारी कई तरहसँ। जी, ई पुस्तक 2.5 सालसँ ऊपर समयमे लिखल गेलै। आओर अपनेके ई कहै छी जे पुस्तक लिख 24 गोटाके हम फिगर कऽ लेलियै, 25 गोटाके हमरा फिगर केने छलए। ओहि बीचमे हम बहुत बुड़ित बहुत मतलब बीमार पड़ि गेलहुँ, बुझियौ तऽ हम मृत्युसँ बचलहुँ। तकर बाद एहन ईश्वरके संजोग भेलै जे हम अहमदाबाद गेलहुँ आओर ओतुका गुजरातके चीफ सेक्रेटरी महोदय डॉक्टर श्री जयंत सिंह जीके हुनको सम्मिलित केलियनि 25वां, किया तऽ 25वां दिग्गजके रूपमे या 25वां विभूतिके रूपमे। तऽ ई जे हमरा जे 2.5 सालके जे समय लागल ताहिमे जे छै से जन मानि लिअ फाइनेंसोके जरूरत छै, बिना फाइनेंस होइ नहि छै। ताहिमे जे छै श्री राजेश झा जी छथि, जे हुनकर एकटा बहुत मिथिलाके प्रति हुनका भावना रहै छनि आओर अदानी ग्रुपके सी ओ छथिन। गोड्डामे प्रोजेक्ट आबि रहल छै, एकर बहुत पैघ प्रोजेक्ट आबि रहल छै, तकर ओ कर्ता धर्ता वएह छथिन। राजेश बाबूके बड़का ई भावना मिथिलाके मतलब प्रेमसँ ओतप्रोत रहै छथि, हुनकर ई छलनि, ओ वएह हमरा जे छै से प्रोत्साहन देलथि, फाइनेंशियल सपोर्ट देलथि आओर मानि लिअ आओरो सब विभूतिके एक मने सपोर्ट रहलै, सब तरहसँ रहलै। मानि लिअ अंजनी बाबूके सपोर्ट रहलनि, डॉक्टर विदेश्वर पाठक जीके सपोर्ट रहलनि, मतलब मानि लिअ बीरबल बाबूके सपोर्ट रहलनि। तऽ सबके सपोर्ट लैत सबके अपन अपन जगह सपोर्ट, रमाकान्त बाबूके सपोर्ट रहलनि, अपन जे तरहसँ जे जस्टिस ज्ञान सुधा जीके सपोर्ट रहलनि, डॉक्टर दिनेश मिश्रा जी रिवर पुत्र, जेकि उत्तर पुस्तक एकटा आओर बड़ खासियत छै। डॉक्टर दिनेश मिश्रा जी आजमगढ़के छथिन, मगर सारा जीवन मिथिला और बिहारके दऽ, खाली मिथिलाके दऽ देलखिन। सारा नदी परमे रिसर्च केलखिन, कोसीसँ लए कऽ कमला गंडक 14टा पुस्तक ओ लिखलखिन। आर मानि लिअ एखनो जेना पटनामे बाढ़ि आबि गेल छलै हँ तऽ नीतीश जी हुनकासँ बजा कऽ राय लेलखिन, जेकि ओ प्रधानमंत्रीसँ शेयर केलखिन। तऽ ई पुस्तकमे जे मिथिलाके प्रति समर्पित व्यक्ति छथि, ओ व्यक्तिके सामने एकदम देशके जे मिथिला देश, मिथिला मतलब देश, आ जे देशोके जे हितमे छथिन, मिथिलाके मैथिल छथि, सबके कंट्रीब्यूशनके एहिमे सराहल गेलै हँ। बिना मने एहिमे अपनेके आश्चर्य लागत जे विभूति हुनके चुनल गेलनि हँ जेकि समाजके प्रति, देशके प्रति जिनकर कंट्रीब्यूशन छनि। एहि पुस्तकमे जहाँ तक हमरा जानकारी अइ, हम जे पढ़लहुँ हन ओहिमे जेना किछु जैसे जीवनी छै, ओहिमे शुरुआत भेल छै केना की, किछु हमरा एहिमे कने अभाव जेना लागल कि अगर अहाँ मिथिला विभूतिके जोड़ै छियै तऽ हुनकर मूल जगह छै ओ कनेक्ट नहि भऽ पेलैए। जेना अमिताभ चौधरी जीके, ज्ञान सुधा मिश्रा जीके, हुनकर जन्म स्थान तऽ देखेलियै अपने पटना, हिनकर जे अमिताभ चौधरी जीके पटना, लेकिन अगर जे जे अहाँके पाठक छै ओ पढ़तै तऽ ओ चाहतै कि मैथिली मिथिलाञ्चलके कोन जगहसँ छथिन, ओ चीजके कने अभाव देखना गेल कि ओ रिसर्चमे नहि आबि सकलै ओहि चीज। नहि, एक्चुअली अपने जे कहलियै अमिताभ चौधरी जीके तऽ दरभंगा जतऽ देखियौ, मेन बात ई छै कि अमिताभ चौधरी जी जेकि BCCI के एखन प्रेसिडेंट छथि, एक्टिंग प्रेसिडेंट, हुनकर बैकग्राउंड देखियौ, ओ तऽ छथि दरभंगाके, सेहो कतहु ने कतहु लिखले हेतै, दरभंगासँ छथि और मेनली पढ़ाइ हुनकर पटनामे भेलनि, किएक हुनकर पिताजी चीफ इंजीनियर छलखिन हँ। तऽ ओहि तरहसँ जेना जे तरहसँ जे व्यक्ति अपन बात कहलखिन, हुनकर जे कंट्रीब्यूशन छनि मिथिलाके प्रति, ओ सब तरह लिखल गेलै हँ। आब ज्ञान सुधा मिश्रा जी जेना मानि लिअ पहिल मिथिलाके नहि पूरा बिहारके एकमात्र लेडी जज छथिन जेकि सुप्रीम कोर्टके जज बनलखिन। आ ओतबे नहि, ज्ञान सुधा ओहि दिन किछु दिन पहिले टाइम्स ऑफ इंडिया लिखने छलै पेपरमे, आइ तक सिर्फ पाँच या 6टा लेडी जज सुप्रीम कोर्ट तक पहुँचलखिन हँ, ओहिमे मानि लिअ अपने सभक ज्ञान सुधा जी पहुँचलखिन हँ। तऽ मिथिलाके बड़का गौरवके प्रतीक छथिन। तऽ जेना जेना जे जाहि तरहसँ अपन कहानी कहलखिन ओहि तरहसँ सबके एहिमे चित्रित कयल गेलै हँ। हुनकर जन्मोस्थान सबके बारेमे देल छै, एक दूटा मानि लिअ अपन नहि कहने हेथिन तऽ बादमे जरूर ओकर जन्मस्थानके वर्णन छै जे ओ फलाँ जगहसँ छथि, फलाँ जगहके वास्ते ओ की केलखिन। जेना मानि लिअ अंजनी बाबू भेलखिन बिहारके चीफ सेक्रेटरी, तऽ हुनको बारेमे छै जेना विद्यापति नगर, समता विद्यापति नगरसँ ओ छथि समस्तीपुरसँ, तऽ सभक जे छै से हुनकर जन्मस्थान शंकरा आदिगुरु, हमर सभक आदिगुरु सॉरी जगतगुरु शंकराचार्य जी निश्चलानंद जी। जे जतेक हम देख सकलियै ओहिमे हमरा ई पता चलल जे एहन नहि छै कि सबमे कमी छै, लेकिन किछुमे एहन छै जकर मूल जोड़ नहि, कनेक्ट नहि भऽ सकलै। बाकी एहन नहि छै कि मिथिला ओहिके बाद कतेक एहन छै ओहिमे अहाँके विभूति जिनका अहाँ सब बिल्कुल मूल तक पहुँच गेलियै। तऽ हमर ई कहब मतलब जे नेक्स्ट कोनो संस्करण हेतै तऽ ओहिमे कनि अथी कऽ कऽ जी एक्चुअली एहि तरहके प्लान छै जे second edition living legends of Mithila या मिथिलाके आधुनिक दिग्गज, एकर मैथिलियोमे रूपान्तरित बहुत जल्दी भऽ रहल छै। तऽ ई पुस्तकके सेकेंड एडिशन 5 सालके बाद निकलतै जी, ओहिसँ पहिलियो भऽ सकै छै, मगर 5 सालके छै समय, जाहिमे कि हम आओर नया नया व्यक्तिके हमसब जोड़बै, नया नया अचीवर्स, नया नया व्यक्ति जे सब कि मिथिला आ देशके इतिहासके रचना करता, हुनका सबके आब जोड़ दोसरा एडिशनमे हुनका सबके लेल जेतै। जखन आब आब लेखनीके क्षेत्रमे उतरि गेलियै तऽ अहाँसँ आब हमसब ई आशा कऽ सकै छी कि मिथिलामे जे विभूति छै हुनका बारेमे तऽ अहाँ बहुत बढ़िआँसँ चर्चा केलियै एहिके माध्यमसँ, लेकिन ओहिके ओकर जे एखन जीविकाके जे छै उपार्जन करऽके जे एकटा बेरोजगारीके जे हालात छै, ओतऽ अहाँके एक तरहसँ बहुत बड़ा समस्या छै विकासके, डेवलपमेन्टके, आ ओ कहानी कतहु ने कतहु चुभै छै, तऽ ओहि समस्याके अहाँ अपना लेखनीके माध्यमसँ खींचऽके प्रयास करबै? अपने बहुत बढ़िआँ बात कहलियै। देखियौ मिथिला हमर जेना एखन बीरबल बाबूसँ चर्चा होइ छलए, जननी जन्मभूमिसँ स्वर्गादपि गरीयसी, ई पुस्तक मिथिलाके भावनासँ ओतप्रोत भऽ कऽ हम लिखलहुँ। आओर अपनेके ई कहैत हमरा बड़ा गौरव भऽ रहल यऽ जे काल्हि हमरा माननीय श्री अटल बिहारी वाजपेयी जीके दर्शन भेल, आओर एहि दुआरे हम बहुत दिनसँ प्रयासरत छलहुँ। अटल जी काल्हि हमरा जे छै से हमरा कहल गेल, हुनकर सेक्रेटरी महोदय हमरा कहलथि, आओर श्री रंजन भट्टाचार्य जी जेकि हुनकर फर्स्टर सन इन लॉ छथिन, हुनकर विशेष परमिशनसँ काल्हि हमरा दर्शन भेल। हमरा पता बतायल गेल जे माननीय प्रधानमंत्री आ राष्ट्रपति महोदय जे 25 दिसंबरके बाद हुनकर दर्शनके बाद ककरो नहि ई परमिशन भेटलै। मगर मानि लिअ हमरा ई परमिशन हमर सौभाग्य जे हुनकर काल्हि हमरा दर्शन भेल। माननीय श्री अटल बिहारी वाजपेयी जी ओ महान हस्ती छथिन जे देश विश्वमे जे देशके नाम अनलखिन ओतबे नहि, मिथिलोके अष्टम सूचीमे अनैवला मैथिली भाषाके अटल बिहारी वाजपेयी जी छथि। तऽ हमर हुनको प्रति एकटा महान भावना छलए जे नहि ओ महापुरुषके जे हमर दर्शन नहि भेल छलए, काल्हि जाकऽ हुनका जे छै हुनका चरणमे अपन स्पर्श माथा टेकलहुँ। ई हमर हम हुनका प्रति इहो भावना व्यक्त केलियनि जे मैथिली भाषाके अष्टम सूचीमे अनैवला ई महापुरुष के जे छै से हम अपन एकटा व्यक्तिगत तऽ कहै मतलब ई कहै हम अपनेके ई कहलहुँ एग्जाम्पल दऽ कऽ जे भारत मानि लिअ जे मैथिल हमरा मिथिला मैथिल सब किया बाहरमे छथि, किया ने मिथिलाके ग्रोथ छै, किया ने मिथिलामे बिहारमे डेवलपमेंट छै। अहूपरमे जे छै से मानि लिअ पुस्तक लिखैके कारण छै जे मैथिल जे आइ काल्हि भारत आ विदेशमे सब छथि ओ एहि लोक सबसँ मैथिल विभूतिसँ इंस्पायर्ड होथि, ओ ई सब सोचथिन जे मैथिल संस्कृति हमर बड्ड मजबूत अछि, अपन भाषाके ग्रहण करथि आर अपन हिनके सबके पद चिन्ह पर चलैत एगो मिथिलाके आओर एकटा मिसाल देशमे रखथिन। जेकि मानि लिअ हमर सबक 5 से 6 करोड़ मैथिल, 50 लाख हमर एहि मने दिल्ली पर महानगरमे हमर मैथिल, हमसब किया ने एकजुट होइ छी, हमर लीडरशिप किया ने कायम होइए। ई हमर एकटा मतलब ई पुस्तक लिख कऽ हम ई एकटा चीज जगाबैके प्रयासोमे छियै जे मैथिल सब अपन अपन धरातलके अपन संस्कृतिके सबके पहचानैत, आर ई संस्कृतिके जब हमसब पहचानि लेबै, हमसब विभूतिके ई मानि लिअ एतेक अचीवमेंट्सके द्वारा, तऽ हमसब जरूर जे छै से मिथिलाके झण्डा दिल्लियोमे फहरेतै। एहि दुआरे फहरेतै जे हमसब जहन बहुत मने एतेक लोकसब छी, हमसब किया बिखरल छी? आइ बिखरल छी तैँ मैथिलके एकजुटता नहि छै, तैँ मैथिलके आइ दै छै मतलब महत्व नहि यऽ हमर सबक। हमसब एकजुट भए जायब तऽ सब जगह हमर सब महत्व रहत। तऽ एकजुटके करैके प्रयास छै the living legends of Mithila आओर मिथिलाके आधुनिक दिग्गज। तऽ एहिके बादो कोनो एहन बुक छै जे आगामी हमसब पढ़ि पाबी, कोनो एहन बुक? देखियौ, the living legends of Mithila पहिले तऽ हम ई अपनेसँ आग्रह करब आ जतेक हमर श्रोतागण भारत विदेश जतऽ मैथिल छथि जे लिविंग लेजेंड्स ऑफ मिथिला आ मिथिलाके आधुनिक दिग्गज सबसँ पहिले पढ़थि, पढ़िके पहिले मिथिला जनथिन। एहि पुस्तकमे अपनेके बड़ा इंटरेस्टिंग बात कहऽ चाहै छी जे एहि पुस्तक लऽ कऽ हम पहुँचल, पुस्तकके लिखैसँ पहिलैए जहन नहि खतम भेल छलै, हम नेपालके राजदूत लगमे पहुँचल छलहुँ। उपाध्याय जी छलखिन नेपालके राजदूत, या दिल्लीमे एम्बेसी छै बरखम्बा रोडमे। हुनका हम एकटा अथी देलियनि, प्रपोजल देलियै, प्रस्ताव देलियनि जे चूँकि तहि समय नेपाल भारतके सम्बन्ध खराब छलै, तऽ ई पुस्तकके नेपाल भारतके माननीय प्रधानमंत्री महोदय आ नेपालके माननीय प्रधानमंत्री महोदय दुनू मिलके या तऽ काठमाण्डूमे या तऽ जनकपुरमे ई दुनू मिलके लॉन्च करथिन तऽ देशके मित्रता एतै। किया तऽ एहि पुस्तकमे जेना अपनेके कहलहुँ जे परमानन्द बाबू एलखिन हँ, हम माननीय राष्ट्रपति महोदय रामवरण यादव जीसँ भेँट केलियै, तकरो ओहिमे छै चर्चा। तऽ ई पुस्तक दुनू देशके मित्रताके पुनः स्थापित करतै, ई विचाराधीन छै। ई भऽ सकै छै ई पुस्तकके दुनू प्रधानमंत्री मिलकऽ करथिन। एहि पुस्तकमे बहुत रास विभूतिके सब एखन सब चर्चा केलहुँ, किछु आओर एहन विभूति जिनका कि हँ लगै छै जे पढ़बाके चाही, जिनका अहाँ लगैए कि नहि हुनकर अगर हम नाम एक जे अपना शब्दमे नहि लेबै तऽ उचित नहि रहतै, तऽ ओ विभूति सबके केना? जेना अपनेके मानि लिअ जेना डॉक्टर श्री बिन्देश्वर पाठक जी भेलखिन, आइ मानि लिअ मिथिलाके गौरव विश्व मंच पर मे फैलाबैवला ओ एकटा मिथिलाके फ्लैग बेरर छथि। आओर यदि सही मामलेमे यदि मिथिला मैथिलवासीके यदि किनको भारत रत्न भेटै छनि तऽ आइके टाइममे ओ सबसँ बेसी पैघ हकदार छथि ओकर। तऽ मानि लिअ आइ मिथिलावासी देश विदेशमे हुनकरो पद चिन्हपर कतेक पैघ सुलभके काज केलखिन हँ, पद चिन्हके केना ओ एतेक दूर तक पहुँचलथि, एहि पुस्तक ओकर जानकारी दै छै। माननीय अंजनी बाबू देख, श्री अंजनी कुमार सिंह बिहारके चीफ सेक्रेटरी, एगो किसानके पुत्र केना बिहारके चीफ सेक्रेटरी भए कऽ पीपल्स चीफ सेक्रेटरी बनलथि, आइ हरेक आम आदमीके चीफ सेक्रेटरी ओहो बारेमे परिचय दै छै। डॉक्टर जयंत सिंह जी गुजरातके चीफ सेक्रेटरी, केना के बुझियौ जे एतेक विद्वान जे एन यू प्रोडक्ट कतेक गुजरातमे मिथिलाके पताका फहरा रहल छथिन। तऽ मने तकर बाद जेना मानि लिअ अपनेके उषा जी, मैडम उषा जी इंडस्ट्रीज छथिन, जमशेदपुरमे खूब बहुत पैघ काज केलथि हँ। माननीय प्रधानमंत्री जीके ड्रीम छनि ने जे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, या मानि लिअ आओर सब जतेक छै स्टार्टअप इंडिया सबमे सभमे कंट्रीब्यूशन कऽ रहल छथिन। तेना तिलिया देवी जी एकटा मानि लिअ कतेक संघर्ष कए कऽ एगो दलित वुमेन 3 साल साग पर जिंदा रहि कऽ बुझियौ तऽ हजारो दलित परिवारके बसा देलखिन ओतऽ अपने गाँवमे। हुनकर नाम पर मे गाँव छै, हुनकर नाम पर मे गाँवके नाम पड़लै तिलिया खैरी कए कऽ नाम छै, तऽ हुनकर पूरा पुस्तकमे वर्णन छनि। तकर बाद अपनेके जेना देखियौ जेना भेलखिन डॉक्टर जगन्नाथ मिश्रा, बिहारके 3 बेर चीफ मिनिस्टर बनलथि, बहुत हुनकर काज कयल छनि। श्री माने निर्मल बाबू कोल इंडियाके डायरेक्टर चेयरमैन छलखिन, हुनको काज कयल छनि। रमाकान्त बाबूके पूरा कहबे केलहुँ। अरविंद सिन्हा जी डॉक्यूमेंट्री मेकर, बहुत विश्व लेवलके डॉक्यूमेंट्री मेकर समस्तीपुरके। अपनेके श्रीमती आशा जी, आशा झा, मिथिला पेंटिंगके एक्सपोनेंट, मिथिला पेंटिंग में राष्ट्रपति पुरस्कार पावे वाली लेडी। मानस बिहारी, श्री मानस बिहारी वर्मा, डॉक्टर मानस बिहारी वर्मा, वैज्ञानिक, तेजस बनावे वाला व्यक्ति, आ जेकि पहिल लाइट कॉम्बैट एयरक्राफ्ट छलै। अपने श्री नरेंद्र झा, बॉलीवुड के फिल्म अभिनेता, कतेक नाम रोशन केलखिन हँ मिथिला के बॉलीवुड के वॉइस। कश्यप जी, मिथिला पेंटिंग के एक्सपोनेंट, बहुत बढ़िया काज कऽ रहल छथि। श्रीमती अपने उषा किरण खां, पद्मश्री लेखिका, बहुत बढ़िया काज करै छथि। अपने श्री टी एन ठाकुर, मान लिअ अकाउंटेंट जनरल, पावर कॉर्पोरेशन के चेयरमैन, भगवत झा आजाद जी के सेक्रेटरी। तब अपने भऽ गेलखिन जनार्दन बाबू, श्री जनार्दन जनार्दन बाबू, अपने बी I T Sindri के डायरेक्टर, पहिला प्रोफेसर डिप्लोमेट रसियामे। अपने डॉक्टर मोहन मिश्रा, पद्मश्री डॉक्टर, दरभंगामे पूरा नाम रोशन कऽ रहल छथिन मिथिलाके। डॉक्टर जयंत सिंह जी कहबे केलहुँ जे मिथिलाके गौरव पताकाके फहरा रहल छथिन गुजरातमे। तऽ ईसब एतेक विभूतिके अपन देखियौ, एकर मेन बात देखने हेबै जे सब व्यक्ति, सब विभूति अलग अलग क्षेत्रके छथिन। तऽ एहि सबसँ पूरा मिथिलाके जतऽ छथि सब आदमी इंस्पायर लथि। आ चूँकि पहिल बेर मिथिलाके मानि लिअ विश्वमे लिविंग लेजेंड्स पर मिथिलाके छै, तऽ एहिसँ बढ़िआँ एहि पेनके ताकतके कतेक दूर तक फैल सकै छै। मिथिलाके गौरव पुनः स्थापित करैके हमर ई एकटा एकटा प्रयास रहल। चर्चा के लिए पेन के जे ताकत छै ओकरा कते दूर तक फैलाबी, लेकिन अपना समाज में, मैथिल समाज में देखल गेल जे एकजुटता नहि देखल जा रहल छै। कोनो काजक प्रति सब मिलके काज करी से नहि देखल जा रहल छै। तऽ अपना लेखनीके माध्यमसँ हुनका एकटा एक जगह एक प्लेटफॉर्म पर अनबाक प्रयास या कुछ एहन तरहके अहाँके लेखनीमे देखल जेतै आगाँ? जी, इहो पुस्तक जे छै तऽ ओकर बड़का प्रयास छै। देखियौ, आइ हमर सब बीरबल बाबू भेलै, डॉक्टर बीरबल झा, आइ मानि लिअ ओ ब्रिटिश लिंगुआके शुरू केलखिन, कतेक गरीबीसँ एलथि, यंगेस्ट लिविंग लेजेंड छथि आइके डेटमे, कतेक प्रयासरत छथिन। आइ हमरा सबके मने मिथिलाके हमसब एकगुट करैमे आइ हुनकरो बड़का योगदान रहलनि हँ। तऽ कहैके मतलब छै जे ई एक मने भरपूर प्रयास छै जे हरेक मैथिल सबके, पूरा मैथिल समाजके जोड़ैके प्रयास छै। तेँ हम सब मैथिल अपन मने मैथिल भाइ बन्धुसँ अपील करबै जे पूरा विश्वमे जो जतऽ छथि ई पुस्तक पढ़िकऽ पहिल मिथिलाके प्रति गौरवान्वित होथि आ तकर बाद सब मैथिल एकटा प्लेटफॉर्म पर आबू। अपनामे झगड़ा कए कऽ मैथिल समाज हमर पछुआ गेल। आइ दिल्लीमे एतेक पैघ संख्यामे हमसब रहैत आइ मानि लिअ हमर सबके कोनो अस्तित्वके, हमर सबके पहचान नहि बनि रहल यऽ। किया? आइ मानि लिअ लिविंग लेजेंड्स ऑफ मिथिला यदि कोनो दोसरा कम्युनिटीके लोक लिखने रहितै, गुजरात पर रहितै, पंजाब पर रहितै, तऽ आइ एतऽ आइ 10-20 लाख कॉपी बिका गेल रहितै, छक्का उड़ि गेल रहितै। भाइ हमर कम्युनिटीके, हमर मैथिली सब, हमर मैथिल सब, हम वन अपमैनशिप इंग्लिशमे कहै छियै, भाइ हम पैघ तऽ हम पैघ। एहि सिंड्रोम विद्यापति जीके पर्व सब जगह मनबै छथिन। विद्यापतिके प्रति रियल भावना यदि छनि तऽ मैथिलके अहाँ सब एकजुट हो। मिथिलाके मैथिलके अहाँके पहिल पुस्तक लिखल गेल हँ विश्वमे सेहो, the living legends of Mithila, मिथिलाके आधुनिक दिग्गज। यानी कुल मिला के जे हमर विभूति सब एहन छलाह जकरा कि जानकारी रहै लेकिन पूर्ण जानकारी नहि छलै, तकरा एक प्लेटफॉर्म पर अनबाक ई प्रयास छै the living legends of Mithila आर मिथिलाके आधुनिक दिग्गज। आ पुस्तकमे मिथिलाके नक्शो देने छै। ई जे पुस्तक की मिथिलाके नक्शा छै, ताहि दुआरे अपने जे कहलियै मुंगेर, ओ मिथिलाके पार्ट छै। आ भले ही अखन जे छै से ओ चीजके नहि मानल जाओ, मगर छै मानल छै, लेकिन अहाँ जे देलियै ओ सही केलियै। गोड्डोके मिथिलामे आनल गेलै, जबकि ओ झारखण्डके पार्ट छै। अहाँ देखियौ ई जे हम अनलियै हँ, ई पूरा मैप लेल गेलै हँ गूगलसँ मानि लिअ। तऽ कहैके मतलब छै मिथिलाके पार्ट कतऽ कतऽ छै, तकते पर ओहि पूरा पुस्तक मिथिलाके गौरवके बखान छै। जी, बहुत बढ़िआँ लागल अहाँसँ गप कऽ के। अपने एतेक समय देलियै महत्वपूर्ण मिथिला दर्शनके, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद मिथिला दर्शनके हम दै छियै। आ हम अपनेके सब दर्शक वृन्दसँ ई अपील कऽ रहल छियै, the living legends of Mithila आर मिथिलाके आधुनिक दिग्गज, ई दुनू पुस्तक जे छै से मानि लिअ अपने सब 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 मिलके ई पुस्तकके जे छै से ई पुस्तक पढ़ल जाय, विश्व लेवल पर मैथिल सब जागथि आर एक मंच पर आबथि। एहिसँ पैघ प्रयास आओर कोनो नहि भऽ सकैए। पहिल एक विश्वमे प्रयास भेल हँ। अपने सब एकरा दुनू हाथसँ पकड़ियौ, स्वागत करियौ आर एक सब आदमी एहि पुस्तक पढ़िकऽ अपने सब एकर फायदा उठाबी, अपन मिथिला आर मैथिलीके गौरवके बखान के जे छै से मने जानिकऽ अपने गौरवान्वित होइ, ई हमर एकटा भरपूर प्रयास रहल हँ। अपने सब मैथिल भाइ वृन्दके हमर कोटि कोटि प्रणाम आर अपने सबके ई आशा करै छी The living legends of Mithila अखने जनरेशनके, माने भविष्यके एगो प्राइसलेस लेगेसी यऽ। अखन वर्तमानके युवाके लिए एकटा बड़ पैघ स्रोतके एकटा, मतलब एकटा स्रोत अछि। एहिसँ इंस्पिरेशन जरूर ली। सबके हमर कोटि कोटि प्रणाम, मिथिला दर्शनके हमर प्रणाम, राहुल जीके प्रणाम, सबके हम प्रणाम करै छी। धन्यवाद। तऽ ई छलाह हन विवेकानंद झा जी। हिनकासँ बहुत रास गप भेल। आशा करै छी हिनकर कलमक माध्यमसँ आओर किछु मिथिलाके बारेमे, मिथिलाके विभूतिके बारेमे आगाँ हमरा सबके पढ़बाक मौका भेटत, देखबोके मौका भेटत। तऽ आजुक साक्षात्कारमे बस एतबे। नमस्कार।